एने बैठल रहबै नहि कुछो करबी आब। ए करबै न, करिते तऽ छिते छियै। यो चोरायो छिपा के करै छी तऽ आब ओरियाबो पोरियाबो पड़ली नहि यै। धीरे धीरे बोलू ने, यहाँ धीरू धीरू बोलै छी तऽ जोरे से बुझाइए बजै छियै। नहि बजै छी जोर से, के जानते हमरा घरे के धक्का। जा गोर लगै छै भैया, गोर लगै छी भौजी। हाँ हाँ खुशी रह बौआ, खुशी रह। केना हाल समाचार? हम बड़ निमन छी भैया, तू सब केना छा? हमहूँ सब ठीके छी बौआ। कहिया अयले? अयली 2-3 दिन भेले, अखनी छुट्टी मिलल है काम से, ताहि दुआरे चलि एलियै घूमऽ फिरऽ। 2-3 दिन के छुट्टी में? हाँ हाँ। मनीषा केना हो, पढ़े लिखे हो कि नहीं? हाँ हाँ पढ़े, एखनो स्कूले गेली पढ़ो। हाँ बढ़िया से पढ़ा लिखा के निमन इंसान बनाब। हाँ तो पढ़ाबै छियै, बड़ा पढ़ाबै छियै। अभी तक कते 14-15 साल के है, पढ़ लेते की? हाँ, पढ़ लेते। देखै छौ हम केना गांव के नाम रोशन कैली, तेहने मनीषियो के बनाब। हाँ बुआ, हाँ वो ने बनाबै, कोशिश तऽ वो ने करै छियै। कलिया कोम्हर अयली? अहीं सबके भेंट करैली। चल ना बुआ, हाथ गोड़ धो के कनिका खा न ले। नहीं भैया, हम खा के लिए घरे से, कहली तोरा सबके कनी समाचार बुझ लै छियै। तऽ ठीके है, ठीके है बुआ, बड़ बढ़िया समाचार है। हाँ, तऽ हम जाइ छियै, निमन से रहिया तू सबके। एहि बेर के होली खेल ले तऽ जइहे, कते साल भऽ गेल होली खेलला? नहीं होते, अहू बेर परसू हम चले जइबो तऽ केना होली में से तऽ रहबै? तोरा सबके नौकरी बड़ी हार्ड हो, जब भी तभी तू सब ड्यूटीए में रहै छै बौआ। छुट्टी बड़ी मुश्किल से मिली। आशीर्वाद हो। आ हमरा सबके गर्व है कि हमरा गांव के एगो बहिन भ के तू जाय से पूरे झंडा गाड़ देने छी। ठीक है बौआ, ठीक है। हम अखनी जाइए। आ जा। होते ला। आ घरे सब ठीक है ना? हाँ। गय माय, गय माय, गय डर से छलो पूरा हमरा देह थर थरत। अई गो ई करही भाई, खालू ना, खालू ना। अब बियाह वाला जे सामान सब देखते त की कहते? तो उ तो अपने सबके बहिन लगती ना, तो बहिन लगती तैयो तो पुलिस ही नहीं आई, कहै छै स्लिप ले आए है। गे सीपीआई नहीं होय छी गे, होय छी सीबीआई, सीबीआई। हां ये उ है, हमरा कोनो नौकरी करे के जे बुझ जाओ। चुप चल गेले ना, चलो। आए तो ओकरा तो पता नहीं होती लागल ना, हम कहै छी कैला चल ले। ये ओकरा बाप के पता लगते घर में घुसबे न कलिया। एना करू, चुपे चुपे जल्दी से जल्दी बियाह करू। आ ई कहता अब शादी विवाह के अब कई गो सामान और कथी सब बाकी है? ये बहुते सामान लाबे के, चुपे चुपे साँझ में निकले छी बाजार करे लागे। लड़का के मोटरसाइकिल देवे वाला पैसा पठा देलियै? हां पठा देने छै। सबसे दहेज वाला पैसा सबसे पहले ओकरा क्लियर कर दी बेटा वाला के। अब हम अंगने में सब बात कह दू। चल चल चल। मोन फिर आसे काम करे करे मोन फिर अटेंड भ गेल। हाँ खूब रगड़ू, खूब खूब रगड़ला तू मजला। कैला बम की छी, कथी भेलो का? बम को केना ने तोरा बाइक के टाइम भेलै कि ने? आइए त का ने बाइक किने ताई। सार चुप ले, चुप ले, सारा रसिया परसिया सुन लेतै, सार बियाह तोरबे भी। अरोसिया परसिया सुन लेतै कथि करतै रूपचन का? ओते दबाव में रूपचन बियाह नहीं करतै, से बात बुझला बाऊ। कहलिए सौसरी तू चुप रह, अरे बाइक गाड़ी देतै बुझली, लेकिन लोग के ने बुझाई कि दहेज में लेलकै गा। ये त देतै त अपना बेटी के ओतऽ सोमवार आर करा के तकर बाद देतै, त हम ई रूपचन नहीं लिअ वाला है, से बात कह दै छियौ। ई सार बुझाए ने बियाह हुआ देतै ने, हमर सपना पूरा हुआ दिए सार तू। बुझली गाभ हमें खटपट करै छियै। खटपट नहीं करै छी सार, चुप चुप। आ चल अखन ते फोन लगबै छी, गाछी दिसन चल, गाछी में सब फोन करबै। आइ हो तू गाछी में जब आ तू हम चोरी करै छियै? आइ रे साल बुझना चोरिए कर छी अपना सब चोरिए, कोई जाइन गेलौ ने त सेहनता लगलौ ने सनराब के, सार सनराब दे रे। ए कुदरमा के बेटा केना मोटरसाइकिल के खूब कुदावे गांव में। चुप चुप आ चल तोरा बात करै छियै, आ हेतै त काल्हि कोन निकालि लेबै चल। तोरा त कत्ती के डर लगे नहीं लगे। चुप ना, चुप ना रे, चुप। बाजू ने सुनै छी हम। कत्त कत्त कत्ते नंबर वार्ड? 22 नंबर वार्ड। ए हाँ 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 सुनू ना, सुनू ना, कौन टोला, टोला के नाम कहू ना। 22 नंबर वार्ड में तो कईटा गांव पड़ जाइए ना। ए पाखा टोला, अच्छा अच्छा अच्छा, ठीक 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 ठीक, हाँ हाँ हाँ। यौ अहाँ टेंशन नहीं लू ना, हमरा लंग फोन चलि अलै ना, सब काम हम कऽ देबै ना। यौ कानून आँय यौ लेट से नहीं अबै छी, अहाँके हम पहुँचा दै छी अखन तऽ आधा घंटा में पहुँचत हमर टोली। राउंड में जतै ने हमर टोली तऽ हम आधा घंटा में पहुँचत ओहिठाम पाखर टोला। जी जी होते लू, ठीक ठीक। तेरी के ई माघ फागुन में की कहू, बालो विवाह तते नहि होबऽ लगै छै कि फोन पर फोन, फोन पर फोन अबैत रहै छै, आ लोक सब बुझै नहि छै कि बाल विवाह खराब चीज है आ जबरदस्ती कऽ लेलक दाम। ओ बाऊ बाऊ फेर लागि गेल। अहूँ के बीचे शादी विवाह में यहाँ के मन खराब हो गेल। अरे हम बोलैली जे या हमरा ल। अहाँ नहीं बोलेली तऽ कनिका आराम कऽ कऽ के काम ये के फोन केने है? ई लड़का के बाबू फोन केने है। उठिन कथी कहे उठिन ना। उठै है? उठै पनि त कसरी करबै? प्रणाम बाबू प्रणाम। आ जी प्रणाम प्रणाम। आ कहली गौ उ दान दहेज वाला किछु पैसा मोटरसाइकिल के पैसा कहाँ पठा देली अपने हैं? सुनल जाओ ना बाबू, एक आदमी के कहने छलिए कि जे हमरा कनी मनी पैसा दा के तऽ कहलक देबै, तऽ उ आदमी अभी नहीं मिलल। साँझ तक दै छी तऽ काल्हि भोरे तक अपने के हम पठा दै छी बैंक में, बैंक में। बाबू बाबू बहुत लंबा प्रोसेस कर रहल है, पूरा चूना लगा रहल है। सार चुप ना चुप ना, नहीं करबे आ कहि दी नहीं करता है। नहीं नहीं तेहन बात नहीं कर लगा बड़ा। विवाहो के दिन नजीक चलि गेल है ताहि दुआरे कहै छी अपने के। कोन हैंड बैग कीन लेलकै? चुप ना चुप ना सार पीछे देखी तऽ सुनियो लेते समझो। कहलियै हाँ हाँ तऽ केना ही व्यवस्था कऽ के है 2 दिन के भीतर में पठा देल जाओ, नहीं तऽ हम बरियाती लऽ के नहीं आयब। तेरी के एना कैला बेचता जकाँ बजै छी बाबू यौ। एक तऽ चोरा छिपा के विवाह भऽ रहल है, एना करबी तऽ हेतै? हम व्यवस्था में छी ना, जेहने व्यवस्था तेने यहाँ के मुंह पर मारि देब हम। कहियो ना बियाह से पहिले दिया जेतै। अहीं कहियो। हो केना बतियै? बजियौ ना, महिला के आवाज सुनती तऽ कनी पिघलि जेतै। नमस्कार बाबूजी। ए कनिया नमस्कार नमस्कार। ए तू तऽ बुझै वाला छ ने, कह ने बौआ के उ जे हेतै उठा पुठा के हमरा सबके पैसा पठा देत। हाँ ए तंग केने ये छोरा एकदम मोटरसाइकिल लए तऽ। कहलियै बाबूजी बियाहे दिन मोटरसाइकिल ल लेते तो नहीं होते, लड़का लड़की वही पर चढ़ते चल जाते। देख देख बाऊ, अब ई मोगी के बजे है क्या बड़ बेसी बेसी बजे ऊपरे ऊपरे से बात कर दै छियै। रे चुप ना चुप ना। मोटरसाइकिल देतै? हे, कहाँ देखियौ। लेतै? हे चुप ना तू। कहाँ कहाँ नहीं बियाह तू ही करबै? बजले सार, नहीं तू ही करबै बियाह बजले। हम। तू ही बजले, नहीं बजबे सार, तू ही बजले। हेलो हे हे बौआ हे मोटरसाइकिल नहीं देबह ने आ उठौआ नहीं पठेबह तऽ बुझा रिश्ता नहीं हेतै, बरियाती नहीं हेतै अखन तो। हाँ 4 दिन बाकी हेतै से की नहीं एबह हमरा से बारात लऽ कऽ। मिलू ये कथी कथी हेलो ए ए बाबू अहाँ एना कैला बजै छी यौ? हम पैसा काल्हि तक अपने लए पैसा चलि जेतै भेल ना, एना लेकिन नहीं बाजू अशब्द बात। 1 बजे तक ले, 1 बजे तक ले, जी जी हेतै। नमस्कार। हाँ नमस्कार। सार बड़का बेचता है ये कुटुम्ब बढ़िया नहीं पकड़ायल। ये बगल में लड़का बजी है बाबू, तो लड़का के कनी ठीको है, लड़का तो महा गधा बुझाइया। गधा चोरा सार जे मन होइ छै से बजी छै। ये चोरा छिपा के बियाह कर छी, कनी देबे देबे के बात करू। एना करू अहाँ घर में जाओ, हम देखै छी किनका बेचा भैया के ओहो की करते नहीं करते। जी जी सर नमस्ते सर। जी सर कहल जाओ ना बाल विवाह होई है कत सर? ए होशियार चन के हमरा सपोर्ट करे के है हेतै सर, ओकर नंबर हमरा भेज दिअ, हम कांटेक्ट कर लै छी। जी सर नमस्ते। कत बाल विवाह होई उ भी एहि गांव में, हमरा होशियार चन के फोन करऽ पड़तै। ए आब सब कुछ ओरियान पोरियान भऽ गेलै, आब कनी माथा हलुक बुझाइया, नहीं तऽ बाप रे बाप सोझे बुझाइ छै टेंशने टेंशन माथा में। ए तोर माथा हलुक भऽ गेल, आब कोनो टेंशन नहीं। हाँ आब कथी के टेंशन, सब कुछ भऽ गेलै। रथ आ डीजे के करतै? रे सौसरी रथ कहिए लेने छी तऽ डीजे कोन जरूरी रहतै रे? डीजे कैला करऽ पड़तै ओते खर्चा? ओए देख तू कहल 10 दिन पहले नहीं ला डीजे तो हम नहीं लेली, लेकिन कम से कम 2 दिन पहले तो डीजे चाहिए ना, गीतहार और केना नचतै। हैं तू बात सुने बा हमरा? चल रे सौसरी रे कैला ओते खर्चा में जा कुछ कनी रुपया बचि जेतौ तो ओइ लए दोसर बेगरता करब ने। हमरा कोनो जरूरी नहीं, कम से कम 10 टा स्कॉर्पियो चाहिए, बुझला ने? नहीं रह देबही तू, हम कहलिए 2 कट्ठा के केकरो उखड़तै खेत त कीन ले आब, लेकिन तू नहीं बचा देबही। भेलै नहीं कत बचा। लजबा, कत मरि के लजबा। ई रूपचनमा के बियाह होती तो लोग कथी कथी देखी रे, रूपचनमा के बियाह में 12-12 टा स्कॉर्पियो। नहीं हेतै, एकटा कऽ देलियै ने रथ भऽ गेलै आ दूटा ट्रैक्टर छै कऽ देने, एकटा जीप नहीं होते हमरा बुते बियाह करल जा। रथ करबे करबी त कथी जिंदगी में कोनो चीज निशाने नहीं लिए पड़लै। चल चल सार घरे चल, घर जा, चल चल घरे तब बतियाई। एक्शन। आओ मैडम आओ। होशियार चन हाँ। यानी कत? देखियो ना, लोकेशन अनुसार इहे घर होबा के चाही, बुझली मैडम? ई घर? हाँ, इहे घर होबा के चाही। एक्शन। ई तो असगरुआ भैया के घर है। असगरुआ भैया के घर में बाल विवाह?